एते बेर भए गेलै आ कखनी हम लेबै सोनेबै पूजा पाठ करबै, ककरो नहि छै ठंडा, हमरे टा देव धर्म आ पूजा पाठ से छै। एकोटा करमे पानि नहि छै, एको रति कथी लए कऽ हम लेबै सोनेबै? हे भगवान, कहलिए जा जो ले लेबै, कलमे पानि कलो। क्यों इतना आवाज लगाते रहते हैं माँ जी, बताइए? हाँ? क्या हुआ बताइए? पानि नहीं छै कल में, कथी लए कऽ लेबै हमे? इधर सुनिए, मैं बताती हूँ। की बता? पानी नहीं है तो क्या है? पानी नहाने का रोज जरूरी है क्या? तो जरूरी नहीं छै, बोर के लेबै ना, पूजा पाठ नहीं करबा। माँ जी आप प्रत्येक दिन नहाते हैं ना, इसीलिए इतने पतली हो गई हो। तो ये पतली भए जाबे, पतली हाड़ी। सुनो, हम महीना में एक बार नहाती हूँ और पापा जी मेरा दिया है विदेशी सेंट, वो जो है सो मारो एकदम खुशबू आएगा, वही मेरा बक्सा में है, मैं ले करके दूंगी। सेंट छिटना से मन फ्रेश हेतै हमरा। हाँ, दिमाग मेरा हमरा लहाय के टेबा छलै ना। माँ जी आप तो समझ नहीं रहे मैं कितना खुशबू दे रहा है, देखियो मेरा देह नहीं महकै छौ गे, तब देह महकै छै की एकर की भभकै छै की बीमारी हेतौ ओ ना मे। मेरा थोड़े भभक रहा है। बाप एगो ओकरा पेटो में आगि नेसैत हेतै, नहीं लहाय छै गो, पेट में कौन दैत हेतै। माँ जी आप जैसे मैं बुद्धू नहीं हूँ जो रोज नहाएंगे पतली हो जाएंगे, मैं एक बार नहाती हूँ महीना में। खातिर तू नहीं लहाय छी गा, बीमारी हेतौ ओ ना मे, सरुआ रोग पकड़तौ। ना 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 ना, आपके लोग जैसे बुद्धू नहीं है। एहने सबके नीके में पिलुआ पड़ै छै गो बाप। माय मार की कहला छै, की भेल ये? कल भंगैट गेल छै आ देखै देखै छी एलियै लहाय लए पानि नहि छै, ई की कहै छै? हम तऽ महीना मे एके दिन लहाय छै, सेंट मारि ले सेंट। है उ विदेशिया ई छियै तऽ विदेशी विदेश के लोग के बाते छोड़ दियो। ए नहीं लहाय चले, सालो में एकदम लहाय चले कि नहीं लहाय? तो रोज नहाने जरूरी है क्या? आप क्या समझते हैं मेरा बकनेल है? देखिए मेरा विदेशी सेंट आ ये जो है सो देख रहे हैं एक तितली एकदम जो है सो नहाइएगा पक्षी के तरह जो है एकदम। हम ले देखिए क्या महक रहा है। जहिया से जायल छै न मलै छनी से नेहरो ने छै, एक महीना भए गेलै नहीं नेहरो। जो का भभकै छै गो की जाने केहन भए गेलै, केहन लागै छै ये महक रहा है। कैसे गांव गंवार का आदमी है, नेहबी त मन फ्रेश, तू की छीटे छी खाली नहाने से जो पतली हो जाएगी। आपके लोग जैसे थोड़े है जो रोज नहावा पतली एक इंच का विदेशी वाली। हम अखनी नेहबी की बोलो गई केथी हल्ला कर छी बाबू हरदम है। हम नेहलिया अखनी बुझलिए, जाओ अहाँ पानि भर के लाबि लियो, हम अथी जोमनी वाली काकी कन से पानि भर के लाबि। रोज रोज नहा के नहेना जरूरी छै? देखियो तो हम 2 महीना पर नहाय छियै कि नहीं? हम त एक बार भी लाबली जोमनी वाली काकी लग। जोमनी वाली एगो तब हम झौसल जका लग जाय चढ़ा के दे मोह कहत नहाओ ने हमरा। रोज रोज नहला से देह नहीं गली छै? हैं माँ जी मेरे फेंकना स्वामी है, मेरा जायज पर वाजिब बात आपको कहता है तो समझता है, समझते नहीं है क्या? अरे तू जाय दिन से नहीं लेहली ते दिन से वो ने लेहल कह गया। हम तो 2 महीना से नहीं नहाय छियै। आ देखिए अरे वाह, अरे तब दे मोह कहै छै गो बाप, छोड़ा आबै कितना खुशबू है। कहै छै गो गोया सब कहै छै। कथी दिन रात तू हरदम एकरा संग लगल या नाटक करैत रहै छी? ई की कहै छै? हम तब 2 महीना आब एक दिन नहीं लहाय छै ने तो ओहन के सेंट छीट लै छै। ओकरा आर में शक भी तू गलत से कान खिले छै गो, फकना गो भभकै। भैया हो 2 महीना में एक बेर कहियो नहा लेनु तो नहा लेनु। आप जैसे थोड़े है जो इतना रोज रहते हैं पतली होता है। हां मन चंगा त कठौती में गंगा कल नहीं चले छै? नहीं चले छै, बिगड़ गेल छै। जेने बकलोल भी आ तेने बकलोलवा। ओकरा कल से लागल चंदन कल से पानि बढ़िया छै। केना कल छै? चंदन के कल बढ़िया पानि छै। साड़ी और पानि दे पानि दे पानि दे एमका। अगला बेर हम चंदने के कल से पानि दू में। साड़ी और में आयरन नहीं छै ओकरा कल में, बड़ी नीक रहै छै। साड़ी में आयरन केना छै कल में के? आयरन पानि मार के साड़ी खराब भए छै, लाल भए छै। देखी ले कल चला लग। की देखली रे बोलो से तू ना काम बूढ़ है छै ने धिया पुता मती भए जाइ छै से लागलो तोरा। भैया अब हमहू रोज नहा लेब। रोज नहाय ना कर तब ब्रेन वॉश हेतै दुनू प्राणी के देखै छियै मन। ये कल चले लागला। अब जोनी जोमनी वाली काकी कने नहीं जेबै हम पानि लाबे, अपने कल पर नहीं हेबै। माँ जी रोज नहा भैया कनिया कहै छलै जे कहियो के सेंट छीट लिअ ने महीना में 2 महीना नहा ना टाइम भइग जाइ छै नहा ले। हम लेबै कपड़ा खोलबै जो। चलो हमहू नहा लेबै। नहीं पूजा करे ना पानि छीट लगा ला। आबै छी आबै छी नहा लेबै। सुन सुन, नहेबै नहेबै। तोरा नहेबै नहेबै तोर जे भाव का जो कपड़ा खोल के आबै छी। ना ना ना, ऐसे मेरे स्वामी फेकना स्वामी जी किया ऐसे। ए पकड़ा चाबी दला तोरा ये नहेबो हमे। ना नहाबिए कल पानि चलै छी। चल नहेबै है। चल नहेबो या तोरा हम भाव का जे रामलाल गुहे जका दुनु के दे भाव कहै छै। ई सब तोरा शहर बाजार के लोग छियै, अपना कल्चर में ई सब फिट नै भए रहल छै। ई छोड़ा जे छै आब लव मैरिज कर के ल्यान लगे त कोनो हाथ त एकरा गर्दन में ढोल बांधि देलही त आब बजबा पड़तै ना। लै नै छै छोड़ा के बीमारी हेतै फेकना करे। तू सुन, मिथिलांचल के ई तोहर पुतोह छियो, एकरा संग बातचीत तोरा मिलतो। ओकरा संग तोरा कोनो बातचीत करे के नै छै, नै त इज्जत उतार लेतौ। ओकर त कोनो बात के थाहे नै भेटै छै। सुनू ना, गाम में आयल छै, विदेश के छै, गाम में आयल छै ना त धीरे धीरे गाम के भाषा बुझतै ना। एके बेर मन उकतै ने से नै हेबो नै करतै रे। हम कहतै केना के ओकर भनसा हम ओकरा सिखा देबै, जाइ छी निहेतै। धीरे धीरे लाइन में एतै, एहि समाज में धीरे धीरे घुल मिल हेतै। आ हरदम नाक कान धुनैत रहै छी। महकै छलै रे भपकै, दुर्गंध केना छलै गुहे जकाँ भपकै छलै दुनू। जाइ छी ओकरा कहबै हम नहाय ला निहेतै। नै नेहेतै त दुर्गंध जकाँ देह गन्हेबे करतै। कहियो ने लहाइ छै, मन पर पन नै हेतै। ताहि दुआरे ओकरा से बातचीत बेसी करे के नै छै। ओ धीरे धीरे घुल मिल लेतै, एकरा संग बातचीत कर। चल हम सिखा देबै ओकरा। जाइ छी ले आ दै छै ये ले तहिया से भपकै छै। आ कल हो त बिगड़ल छै। चल आब त ठीक भेलै ना। जो कपड़ा तपड़ा जाइ छी केना के लाबै हम उठा के 10 बाल्टी पानि ढाइया जो साबुन लगे भपकै छै तोरा दुर्गंध केना। समंजसता नै रहै छै, बुधियारीपन नै रहै छै, त एना परिवार में हर हर खटखट होइत रहै छै। तैं संपूर्ण आदमी सब विनम्र अनुरोध यऽ, अपना परिवार में समता कायम राखू, मेल मिलाप कायम राखू, एहन प्रकार के हर हर खटखट नहि करू। ओहिठिना से लक्ष्मी प्लान भए जाइ छै। तैं अपने सब एक आपस में मिलजुल के रहू, माय बाप के सेवा करू, ओहिसँ बड़का भारी धर्म किछो नहि छी। आ ई हमरा फकना जकाँ नहि करब, 3 महीना नहि नहेतै सेंट छिट्ठी ओकर कनिया या उ रहतै से धंधा नहि करू। जय मैथिली, जय मिथिला। हम छी ललिया ललमुनिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखऽके आयत तऽ साउस पुतोह चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब आ हाँ, बेल आइकन दबाना नहि भूलब, घंटी दबाइए टा देबै।